दिल्ली गुजरात मुंबई गोवा चाहे झाझर जाए के बा सैया रोकब नाय राजा। अंतर मंतर जादू जंतर टोना कोसी हे कि पिया जनु जाहू न हो कलकत्तावा वहाँ सब अतिया बसिले कि पिया मु जनु जाहू न हो कलकतिया वहाँ सौतिया बसिले कि पिया जनु जाहू न हो कलकतिया वहाँ सवतिया बसिले। अरे अहाँ चिंता कैला करै छी? हम ओहन आदमी नहि छी जेहन अहाँ सोचै छी। हम प्यार मोहब्बत जब तक कुमार छलियै तब तक केलियै, आब शादी जहिया से भेलै तहिया से हम ओकरा भूलि गेलियै, बुझलियै? अहाँ की जे कहै छी, हम ओकरा तरफ नजर उठा के भी नहि देखै छियै, ओकरा बारेमे सोचबे नहि करै छियै, अपना मन से अपना दिल से पूरा ख्याले निकालि दै छी। सुनू ने, आइ काल्हिके देखै छियै दिन समय खराब छै। देखै छियै मरद सब तऽ जाइ छै कमाइ लए, लेकिन ओने से अपना बहूके लेल एगो के सौतीन नेने आबै छै। सुनू ने, की? ओ खास तौरमे कलकत्तामे, कलकत्तामे जे मर्द जाइ छै ओ अक्सर बहू कहिए कऽ आबै छै। अहाँ हमरा छोड़ि कऽ नहि जाउ ने। तऽ जेहन अहाँ सोचि रहल छी एहन कोनो बात नहि है, बुझलियै? सब मर्द एके तरह नहि भऽ जाइ है, सब सब रङ्गके होइ है। ताहि दुआरे हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी, अहाँ सिवा हम ककरो नजर उठा कऽ नहि देख सकै छी। अरे कुमारमे जे गलती केलियै से केलियै, लेकिन आब शादीके बाद अगर गलती करबै तऽ बुझियौ हमरा पाप लिखतै। हम बुझलहुँ अहाँके बात, लेकिन केकर मति कखन केने घुमि जाइ छै ओकर कोइ गारंटी नहि रहै छै। आओर खास तौर पर अहाँ नहि जानै छियै बंगालके लड़की सब आओर देखियौ मोहिनी बसो मंत्र मारैत रहै हॉर्न दऽ रहल है, कन आवाज दऽ रहल है, आ रहल है बस। लेट भऽ जेतै, छूट जेतै, हमरा जाय दिअ। नहि। देखियौ जाय घड़ीमे खुशी खुशी से विदागरी करैके चाही, रो के नहि विदागरी करैके चाही। हम कहै छी ने अहाँ सिवा हम केकरो नहि चाहै छी, अहेँ हमर सब कुछ छी। अरे शादी बियाहके बाद ई सब केना गलत बात है, पाप होते, बुझलियै? ताहि दुआरे ई सब नहि करैके चाही। ठीक है, लेट भऽ रहल है, जाइ छी। बस ओना छूटि जेतै तऽ फेर दिक्कत होत। की अहाँ चिन्ता नहि करू ने, हम घड़ी घड़ी फोन करैत रहब, दिन राति हम फोन करब। की अरे बाबू अखनी तक हियाँ छी रे। बाबू देखने छा, मना करे हमर कनिया, कहे कि कलकत्ता नहीं जेला। बता तऽ कमेबे खटेबे नहीं तऽ केना काम चलते? चलते घर में बैठल रहबे तऽ। कनिया के तो ओनाही मोह माया नहि छूटे छै, बस हॉर्न दए रहलै हन। ताहि दुआरे तऽ ओहो छोड़ा आयल छलै बजाबै ला, सेहो इंतजार करैत होतै चौक पर। जल्दी जो जेते चल आगू दूरा दारि दियौ चल। नहीं चल। हम जाइ छियै बाबू, चलि जेबै। कैला तू बुढ़ारी में कष्ट करबा? जाइ छी हम, चलि जल्दी जेबै। जो बुझली, ठीक कनिया है। मनिया के चक्कर अपन में नहि रह। ख्याल रखब, टाइम पर खाना खायब, टाइम पर दवाई बीरो खायब, सब कुछ करब, बुझली? आ फोन करब, मिस कॉल जे हम मारब तऽ झट सन अहाँ रिसीव कऽ लेब। की ठीक? ठीक है, जाइ छी। जाउ जाउ, कोइ दिक्कत नहि है, चिन्ता नहि करू। हम अहाँके ओहन सएह नहि छी, अहाँ चिन्ता नहि करू, हम ओहन नहि छी। हम पत्नी व्रता सएह छी, अहाँके सिवा हम केकरो नजर उठा कऽ नहि देख सकै छी। ठीक छै, चलै छी, लेट भऽ रहलै, बस हॉर्न मारि रहल। बाय।